और आज बात करे वाला छी लहंगा के खास कलेक्शन के। अहाँ के एहिमे सीक्वेंस वर्क दिखाई दे रहल होयत। सीक्वेंस पूरे में पूरे सीक्वेंस वर्क छै, वो भी नेट फैब्रिक के ऊपर। तो नेट फैब्रिक पे सीक्वेंस वर्क बारे में कलेक्शन अहाँ के चाहिए। साथ ही साथ एहिठाम भेटऽ वाला अहाँ के स्टोन वर्क भी। ये देखियो ब्राइडल कलेक्शन, एहिमे अहाँ के जरी के वर्क भेट जाए, डायमंड के वर्क भेटऽ वाला है, साथ ही साथ थ्रेड वर्क भी अहाँ के दिखाई दे रहल होयत। अगर बात करबै बॉर्डर पे, देखियो कितना डीप बॉर्डर छै। एहिठाम जे स्टार्टिंग रेंज छै वो मात्र 680 रुपया से शुरू भऽ जाइ छै। नमस्कार, आज मेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार फिर स्वागत कर रहल छी। और आज बात करे वाला छी लहंगा के खास कलेक्शन के, जे अहाँ के बहुत अच्छा मिलत। अगर अहाँ सोचै छी कि लहंगा है महंगा, तो अहाँ के अजमेरा फैशन में लहंगा बहुत सस्ता भेटऽ वाला है। काहे कि एहिठाम कलेक्शन जे छै वो ब्राइडल कलेक्शन लेबऽ के अइ तो ब्राइडल कलेक्शन भेट जायत। अहाँ सेमी ब्राइडल चाहै छी सेमी ब्राइडल भेट जायत, अहाँ साइडर लहंगा चाहै छी साइडर भेट जायत, या फिर अहाँ चाहै छी बॉलीवुड इंस्पायर्ड लहंगा तो वो भी अहाँ के एहिठाम भेटऽ वाला है। यानी एकेटा छत के नीचे अहाँ के हर तरह के कलेक्शन भेट जाए, तो कतौ जाए के अहाँ के जरूरत नहीं छै। अहाँ अजमेरा फैशन अबियौ, एहिठाम एक से बढ़कर एक कलेक्शन अहाँ के भेटऽ वाला है। लऽ कऽ जाउ, ओहि पर बेहतर मुनाफा कमा सकै छी। अगर मुनाफा के बात करबै तऽ कम से कम 200% मुनाफा अहाँ के एहिठाम होबऽ वाला है एहि प्रोडक्ट पर। काहे कि एहिठाम जे स्टार्टिंग रेंज छै वो मात्र 680 रुपया से शुरू भऽ जाइ छै। आउ किछु लहंगा के कलेक्शन पहिले दिखा दै छी, बाकी बात अहाँ से हम करबे करब। सारा जानकारी देब केना अजमेरा फैशन से अहाँ जुड़ सकै छी, केना बिजनेस के अहाँ बड़का कर सकै छी, ओ तमाम जानकारी हम अहाँके वीडियो के माध्यम से देब। अगर ई लहंगा के बात करबै तऽ अहाँ देखियौ साइडर लहंगा छै। एहि साइडर लहंगा में वर्क के बात करबै तऽ अहाँके एहिमे सीक्वेंस वर्क दिखाई दे रहल होयत। सीक्वेंस पूरे में पूरे सीक्वेंस वर्क छै, वो भी नेट फैब्रिक के ऊपर। तऽ नेट फैब्रिक पे सीक्वेंस वर्क बारे में कलेक्शन अहाँके चाही। साथ ही साथ एहिठाम भेटऽ वाला अहाँके स्टोन वर्क भी, स्टोन सीक्वेंस वर्क, साथ ही साथ फैब्रिक के अगर बात करबै तऽ नेट फैब्रिक पे एक कलेक्शन अहाँके भेटऽ वाला है। अगर अगर घेरा के बात करबै ना तऽ अहाँके एहिमे डबल can can में घेरा भेट जाए। देखियौ कतेक सुंदर पैटर्न छै, तऽ एक से बढ़कर एक पैटर्न एहिठाम भेटऽ वाला है। कलेक्शन के बात करबै तऽ कलेक्शन के कोई कमी नहीं छै। अहाँ अगर बॉर्डर के बात करबै तऽ देख सकै छी कट वर्क के साथ अहाँके बॉर्डर पर भेटऽ वाला है। साथ ही साथ जरी के कॉन्सेप्ट भी भेट जायत। साइडर लहंगा में एतेक खूबसूरत डिजाइन छै जे अहाँ सोचियो नहीं सकै छी। अगर ब्राइडल लहंगा के बात करबै तऽ लिए एकटा कलेक्शन हम लऽ कऽ आ गेली अहाँके लेल। ई देखियौ ब्राइडल कलेक्शन, एहिमे अहाँके जरी के वर्क भेट जायत, डायमंड के वर्क भेटऽ वाला है, साथ ही साथ थ्रेड वर्क भी अहाँके दिखाई दे रहल होयत। अगर बात करबै बॉर्डर पे, देखियौ कितना डीप बॉर्डर छै, अहू पर अहाँके दिखाई दऽ रहल होयत। ई देखियौ बॉर्डर कतेक सुंदर डायमंड के वर्क छै, जरी के वर्क छै, साथ ही साथ थ्रेड वर्क, यानी अहाँके एहि पर धागा के वर्क, बुनाई के वर्क भी दिखाई देत। ऐसन ऐसन कलेक्शन अहाँके हजारों एहिठाम भेटऽ वाला है अजमेरा फैशन के अंदर। तऽ अहाँ अगर चाहै छी अपन बिजनेस शुरू करे के लहंगा के, तभियो अहाँ बिजनेस कर सकै छी। काहे कि अजमेरा फैशन से अहाँके मात्र 25 से 30 हजार रुपया इन्वेस्ट करबै तऽ घरसँ अपन बिजनेस शुरू कर सकै छी। लहंगा में तऽ एक फायदा इहो छै कि अहाँ रेंटल बिजनेस करऽ के चाहै छी तभियो लहंगा लऽ कऽ जा सकै छी। अगर बात करबै एहिठाम के लहंगा के तऽ सिंगल पीस अहाँके नहि भेटऽ वाला है, काहे कि बिजनेस टू बिजनेस के कॉन्सेप्ट छै, सेट टू सेट अहाँके भेट जायत। तऽ चाहै छी बेहतर कलेक्शन वो भी रियल मैन्युफैक्चरर से, तऽ अजमेरा फैशन अहाँके पास ऑप्शन है। सूरत में ना तऽ बहुत टा कंपनी छै, लेकिन सही क्वालिटी के सामान कम दाम में देबऽ वाला एकमात्र कंपनी छै ओ छै अजमेरा फैशन, जहाँ से अहाँ लऽ जा सकै छी एहि तरह के लाजवाब और बेहतरीन लहंगा के कलेक्शन, वो भी सस्ता दाम में। तऽ अगर चाहै छी बढ़िया मुनाफा कमाए के, दुकान कैले छी तभियो अहाँ एहिठाम एहिठाम के कलेक्शन लऽ जा सकै छी, नहि बिजनेस शुरू करऽ वाला छी तभियो अहाँ ई कलेक्शन लऽ जाकऽ अपन दुकानदारी चला सकै छी, अच्छा मुनाफा कमा सकै छी। अखन तऽ शादी के सीजन चल रहल छै तऽ लहंगा के कारोबार बड़ा बूम पर छै। अभी ई कलेक्शन देखियौ, इहो ब्राइडल लहंगा छै। एहिमे अहाँके मल्टी कलर थ्रेड वर्क दिखाई देत, डायमंड वर्क दिखाई देत, जरी के वर्क दिखाई देत। अगर बॉर्डर के बात करबै तऽ बॉर्डर पे सारा वर्क के साथ, यानी मल्टी वर्क के साथ साथ कट बॉर्डर भी अहाँके एहिठाम भेटऽ वाला है। घेरा के बात करबै तऽ देखियौ प्रॉपर घेरा छै, प्रॉपर लेंथ में घेरा छै। केन केन के बात करबै तऽ डबल केन केन अहाँके भेट जाय वाला है। ई देखियौ, हम तऽ कहले कि कहिए रहल छी अहाँके कि एहिठाम कलेक्शन के तनको कमी नहि छै, जितना अहाँ चाहब ने उतना एहिठाम अहाँके भेटऽ वाला है, जतेक चाहब ओतेक भेट जायत, वो भी सस्ता दाम में। तो लऽ कऽ जाउ अजमेरा फैशन से जुड़ऽ के अगर चाहै छी, बिजनेस शुरू करऽ के या कलेक्शन लऽ जायके चाहै छी तऽ स्क्रीन पर नंबर चलिए रहल छै, ओहि नंबर पर कॉल करियौ, पूरा जानकारी लियौ। अहाँ जोन भाषा बजैत होबै ओहि भाषा के एग्जीक्यूटिव अहाँके भेट जेता, प्रॉपर प्रोडक्ट के गाइडेंस अहाँके देता, कोन प्रोडक्ट अहाँके एहिठाम चलऽ वाला है। इहो जानकारी अहाँके देता, तब अहाँ लऽ जा सकै छी। ऐसे तऽ अहाँ ऑनलाइन खरीदारी भी कर सकै छी, वीडियो कॉलके माध्यमसँ सारा कलेक्शन देख सकै छी, लेकिन अगर पहिला बार अहाँ खरीदारी करऽके चाहै छी तऽ हम तऽ इहे कहब कि अहाँ अजमेरा फैशन विजिट करियौ, अपना आँखिसँ प्रोडक्ट देखियौ, हाथसँ छू कऽ महसूस करियौ कि केहन प्रोडक्ट एहिठाम भेटै छै, तब अहाँ लऽ कऽ जाउ। अगर विश्वास एक बार अहाँके जमि जायत ने, ओकरा बाद ऑनलाइन अहाँ घर बैठे भी ऑर्डर करके एहिठामसँ सामान मंगा सकै छी। लेकिन पहिला बार जब लेबऽके चाहै छी तऽ अहाँ जरूर विजिट करियौ, ताकि अहाँके पता ई लागि जाय कि जे चीज देखायल जाइ छै ओ वाकईमे भेटै छै कि नहि भेटै छै एहिठाम। ई कलेक्शन के बात अहाँ करबै तऽ ई कलेक्शन में देखियौ अहाँके रानी कलर में भेटऽ वाला है। साथ ही साथ एहिमे वेलवेट के भी वर्क अहाँके दिखाई देत। देखियौ एहिठाम वेलवेट के वर्क कयल गेल छै, जोन पे sequence work, thread work plus stone work तीनों अहाँके भेट जायत। अगर एहिठाम बात करबै तऽ देखियौ सिल्क के कपड़ा में छै स्टोन वर्क, जरी वर्क, वो भी जरी में भी देखियौ अलग अलग कलर के थ्रेड वर्क भी अहाँके दिखाई देत। एहिठाम मल्टी कलर थ्रेड वर्क छै। बॉर्डर के अगर बात करबै तऽ यहाँ देखियौ घेरा पर केहन सुंदर वर्क कयल गेल छै, एहू में कट वर्क देखल। आ ई देखियौ केहन सुंदर डिजाइन बनायल गेल छै, यानी यहाँ देख सकते अहाँ के सीक्वेंस वर्क भी अंदर दिखाई पड़त, थ्रेड वर्क दिखाई दे रहा है, जरी के वर्क प्लस डायमंड के वर्क, मल्टी वर्क में अहाँ के एहि तरह के लाजवाब ब्राइडल लहंगा भेटऽ वाला है। तो अहाँ के कतौ जाए के जरूरत नहीं है। जब बढ़िया क्वालिटी के सामान एक छत के नीचे भेट रहल छै तो एने ओने भटकऽ के जरूरते नहीं छै। अभी देखियौ रजवाड़ी कॉन्सेप्ट में अहाँ चाहै छी अगर किछु लहंगा तऽ ई कलेक्शन देख सकै छी। एहिपर मोर बनल छै कतेक सुन्दर, ई देखियौ कतेक सुन्दर डिजाइन छै, स्टोन वर्क, थ्रेड वर्क, जरी के वर्क, यानी अहाँ कह सकै छी कि ओवरऑल लाजवाब कलेक्शन छै। ई वेलवेट पे मिलत, 9000 वेलवेट पे ई सारा कारीगरी कयल गेल छै। देखियौ एहिठाम अलग कलर के वेलवेट भेटत, एहिठाम अलग कलर के वेलवेट, एहिठाम अलग कलर के वेलवेट, यानी मल्टी कलर वेलवेट के कपड़ा पर ये काम कयल गेल छै, मल्टी वर्क में छै। तऽ एहन एहन लाजवाब कलेक्शन अहाँके एहिठाम भेटऽ वाला है। हम तऽ कहै छी अहाँ देर मत करियौ, आइयौ अजमेरा फैशन विजिट करियौ, एहन लाजवाब कलेक्शन लऽ कऽ जइयौ। अगर अहाँ चाहै छी कि एहन एहन कलेक्शन एहि शादीके सीजनमे अपना दुकानमे राखऽके, अच्छा मुनाफा कमाएके, स्क्रीन पर नंबर चल रहल छै, ओहि पर कॉल करियौ, आइए जुड़ियौ अजमेरा फैशन से, लऽ कऽ जइयौ शानदार प्रोडक्ट, ओ भी सस्ता दाममे अच्छा मुनाफा कमैयौ। एहिठाम जे स्टार्टिंग रेंज हम बतेलहुँ अहाँके 680 रुपैआसँ शुरू भऽ जाइ छै, 35,000 तक जाइ छै। 35,000 के लहंगा अगर लऽ कऽ जाय मार्केटमे बेचबै तऽ लाख सवा लाखमे बिक जायत। अगर हाई प्रोफाइल एरियामे अहाँ रहै छी तऽ ओहिठाम 1.5 लाखमे बिकऽवला अइ। तऽ एतेक मार्जिन छै। बीचमे अहाँ कोनो लोकल शॉपसँ खरीदब या कोनो डीलरसँ खरीदब तऽ ओकर मार्जिन अलग रहतै, तऽ अहाँके मार्जिन घटि जायत, मुनाफा घटि जायत, कस्टमरके महंगा पड़तै तऽ अहाँके दोकानसँ नहि लऽ जायत। एहि चलते डायरेक्ट मैन्युफैक्चरसँ जुड़ियौ, एहिठामसँ लाजवाब कलेक्शन लऽ कऽ जइयौ सस्ता रेटमे, ताकि अहाँके दुकानदारी भी चमके, कस्टमरके सस्ता भी मिले और अहाँके बचत भी अच्छा हो जाए। अब देखबै एहि तरहके दुपट्टा एहि कॉन्सेप्टमे देखियौ, इहो छै ब्राइडले लहंगा। एकर कॉन्सेप्ट देखबै, एहिमे देखियौ कतेक सुन्दर डायमंड के वर्क कयल गेल छै, साथ ही साथ सीक्वेंस वर्क भी एहिमे देखऽ के मिल जायत। यहाँ पर देखियौ डायमंड वर्क के साथ जरी वर्क देखऽ के मिल जायत। साथ ही साथ अहू में देख सकै छी अलग अलग कलर के वेलवेट कपड़ा पे ई डिजाइन तैयार कयल गेल छै। दुपट्टा के बात करै तऽ एहि तरह के नेट दुपट्टा भी एहिमे भेटऽ वाला है। लाजवाब कलेक्शन छै, जितना कलेक्शन हम दिखायब उतना कम पड़ जायत। एक वीडियो में सारा कलेक्शन दिखा पाना संभव नहीं छै। एहि लऽ कऽ हम कहै छी कि अहाँ विजिट करियौ, सारा कलेक्शन अगर देखऽके चाहै छी ने वीडियो कॉल के माध्यम से भी अहाँ देख सकै छी, व्हाट्सअप कऽ कऽ सारा कैटलॉग मंगा सकै छी, ओकर प्राइस के साथ डिटेल इन्फॉर्मेशन अहाँके लेबऽके ले सकै छी। तब हमरा इजाजत दियौ, एक बार नया वीडियो में फिर हम अबै कुछ नया कलेक्शन लऽ कऽ अहाँके लेल। तब तक के लेल अहाँ चैनल के सब्सक्राइब कर लियौ, लाइक करियौ, शेयर करियौ। मन में किछु सवाल अइ तऽ कमेंट कर सकै छी और वीडियो के नोटिफिकेशन चाहै छी तऽ बेल आइकन जरूर दबा दियौ। तब हमरा इजाजत दियौ, फिर होतै मुलाकात एक नया वीडियो में अहाँके साथ। तब तक के लेल धन्यवाद।